कथी कहै छियै? मुनहर में जे ढुकल रहै छै आ दिन चाहे रात एकेटा बात भऽ रहल छै अंगना में, तऽ तोरा भेजा में नहीं घुसै छौ? कथी? आँ? कथी ने? तोरा कते दिन से कहि रहल छौ हमर बेटा हम कि हमरा बेटा के दोकान करऽ के छै, ओहिमे खर्चा छै 3 लाख रुपया, जेकि और हम व्यवस्था कऽ नेने छी। हमरा बेटा के 1 लाख रुपया चाही। आ तोरा बेरी बेरी कहि रहल छियौ कि तू अपना नैहरा फोन कर, तू अपना भाई के बाप के कह कि पाइ लऽ के अतौ। तोरा भाई के समझ नहीं अबै छौ? तऽ रहतै तब ने अहाँके एते पाइ। समझ में नहीं अबै छौ? आँय, एते पाइ नहीं देर छौ से की करलियै? जब कंगाल रहौ तऽ घर में ओकरा बहिन के ब्याही के नहीं चाही। एते देर से की करलियै, की करलियै, कहाँ तिलक रखलियै? दहेज ककरा नहीं दै छै? हाँ। ककरा बेटा के नहीं दै तुरन्ते छै? अहाँके खर्चा भऽ गेल। हाँ? तुरन्ते खर्चा भऽ गेल अहाँके। अच्छा। जते लेलियै इतनी नहीं लेम, एते लेम तऽ सीधे। तू तिलक दहेज में ई जोड़ै छै? नहीं, रहतै तिलक तब ने दहेज देत, में माय बाप नहीं छै आब, तू तऽ कहाँ से शुक्र देत? माना हाँ। कि 4 लाख रुपया एगो मोटरसाइकिल पर बेटा के हम बियाह कऽ लेलियो तोरा से। हाँ। छुलाछन से। ए ओहो सोच लियो 4 लाख रुपया 7 तब लाख दऽ देत रुपया। अहाँके। चुप। चुप कथी? 7 लाख रुपया एगो 4 चक्का तऽ हम छोड़ देली। हाँ हाँ। हाँ? नौकरानी हमरा नहीं बुझू, हम भी 4 लाख रुपया दऽ के आयल छी। हमरा से समझ जुबान लियौ, रहबे तो? हाँ। हमरा फ्री में से? नहीं छी आयल। तो हमरा से, हमरा से, हाँ? तू लात के भूचे ना, तू पाई नहीं मंगबे, तोरा की बेचे जिंदा रह दे ओई घर में तोरा। हम पाई नहीं मंगबे भी त पाई नहीं मंगबे बे चुला छन के से कमेबे नहीं करता त तू रानी बन के ककरा ककरा पहिले का से ना पहिले का। की भेल माय के? हमरा से जुबान लड़ाबै छौ। पाइ ला कहली एकरा जे भाई के तू फोन किया नहीं करै छै, बात किया नहीं करै छै, पाइ किया नहीं मंगबै छै, त ई हमरा से जुबान लड़बै छौ हमरा से। माय के तोरा समझ में नहीं आबो जे की कहि तू रहल बेटा छियौ? छै, आइ तक ले हमरा से जवान हाँ? नहीं लड़ैले, ई दोसर के तोरा बेटी। दिमाग में भेजा में नहीं घुस रहल कि हम की कहि रहल छियौ? तब कहाँ से देत जितना रहत दिन रात मार खाय छै, हेहर थेथर रहते बनल छै, डर भर नहीं होय प्रति। हाँ? भात रोटी जकाँ फोन मार लगा। खाइए। फोन करी, हमरा सब दिन बिजनेस के करे के है, बेटी। की बुझली? हम नहीं फोन करबे, किया नहीं कमाय ला जाइ छी, भूल नहीं गेल। करबे फोन? फोन नहीं करबे? ई हम ना करतौ तऽ तोहर मरलहबा दाँत नहीं करे। नहीं माने वाला हो। एते पूजा एकरा सब दिन हुआ के चाही। ई सब एते दिन पूजा मार एकरा खाए, सब लेकिन दिन हुआ ई के चाही। थेथर भागलो मार खात खात थेथर, लेकिन एक बेर भाई के फोन नहीं करे है। जहाँ एकरा भाई आई समझा दिन के पैसा के कह, चाहिए। एकरा समझा के कह आ कहि जाई कि पाइ मंगतै तऽ घर में एकर गुजारा छै, नहीं तऽ गुजारा ए, नहीं। चल फोन लगा, फोन लगा, ले फोन लगा, फोन लगा। नहीं लगाबे फोन। देखी देखी मोबाइल के फेंक देलकै, देखली? मोबाइल फेंक देलका? देखली मोबाइल फोड़ देलकै? तू मुंह ताकै छै, तू मुंह ताकै छै। मोबाइल उठा, मोबाइल उठा। मोबाइल फेंकै छै तऽ जल्दी उठ, जल्दी उठ, कहि रहल छियै फोन लगा। फोन लगा जल्दी। फोन लगा। जल्दी लगा फोन। कहीं बहिन भाई के बियाह फोन ले करके। हमरा बेटा से आ हम पड़ोसी से जे ई कर्जा मांगा हमरा ब्याज कहीं पर फोन पाई लगा के जे पैसा लऽ के तो भाई के। हम नहीं कहबे पैसा लेके आवेला, जितना देल उतने में खुश रहो। कौन से मार मार मार। बजते छै। थोड़ी मानतो, ओना थोड़ी मानतो, ओना थोड़ी मानतो। नीक जकाँ एकरा सोंट। ई थेथर भऽ गेलै मार खा। एकरा कही फोन कऽ के कहतै? ए, फोन कऽ के कहतै? उठ उठ, कोने चीज से काम नहीं चले। ले। 1 लाख रुपया चाहिए हमरा बेटा के। ले, अगर तू घर में रहेला चाहे छ जिंदा त तू फोन लगा। ठीक छै, आ पाइ मांगा। अहाँके पैसा चाही ना, हम अभी थाना पर फोन करै छी, एक ना देखा दै छी अहाँ सबके, नहि फंसा देली तऽ हमरो एक नाम नहि। अरे बाप रे। दहेज लेली ने एते? की करलियै? के बेटी। की करलियै? दहेज लेने नहि। छी कते अपराधी है। थाना पुलिस के धमकी हमरा दै चुप छै। बुढ़िया, चुप, चुप, हमरा दै छै। बात बहुत बड़का। हमरा बौआ रे बुझाइ छौ, स्वाहा करहे पड़ता, स्वाहा करहे पड़ता। मार खतमे कऽ देबौ। ओना नहीं मार, हम मटिया तेल के गैलन लऽ के आबै छै, तू शांत रह। हाँ, ला। चपला चपला चपला। ला, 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 ला। तू शांत रह। सौतीन के बेटी गे खेखना पसारै छै, अहिना छोड़ देबौ तोरा गे। थाना पुलिस के धमकी हमरा दै छै। 8 9 8 गो केस लड़ै छियै आ सब केस छै 10 10 की ताकि। हाँ, बुढ़िया। 10 10 की ताकि। ले देखी मटिया तेल ले। हाँ, आ सलाई नहीं ले ले। सलाई तो तोरे पास। लग के आ ना तू। ना ना, ई हम ही एकर चटाई पर से का उठा चटाइयो जे आबे दियो हमर भाई के आबे हम रास्ते में होते हम सब बात कहै छी भाई के आबे अहाँके भाई अबैया कनिया भाई अबै बौआ रे हाँ देखिए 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 अभी पहिले बाजि देने पहिले रहिती। कहतिए त मैं घर में सब कुछ है ना खाइ पिए वाला तरुआ कर देबै ले ना आर मारी नहीं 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 मारबे किया ना ना किया मारब अरे अहाँ हमर बाबू छी आखिर में अहाँके घर के चिंता भेल ना भाई के पहिले के पता छी देखी ना देर से से लेकिन चोरा छुपा के त फोन तक कऽ कहने देलकै होतै हाँ कहने होतै एते बुढ़बाक नहि छलैया गलती से मिस्टेक भऽ जाइ छै की करबै कोनो बात नहि हाँ। बाप रे होरली सान दिए ही कनिया जाइ छै मखान आनि देले बाजार से मखान के खीर बना दिए से आन दिए ही चलू घर में चल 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 देखियो हमरा पहिले कह देते जे हमर भैया आबे वाला है त हमरा सब कोन जरूरी छै कोन मारे के? जरूरी है उठा उठा जानती जे पहिले के आबते छी त कोन आराम जरूरी के जरूरी है चल माय सब काम तू ही कर ली हाँ, हाँ। हमर कन्या नहीं करते बाप रे बाप हमर बहन के जे घर छै ने खेत खाली के बगल में गाड़ियो नहीं आवे छै जिप्सी ओने रख देली लेटो बहुत भए गेलै हमर बहन फोन करके बोले छै भैया जल्दी आबू जरूरी काम छै जाइ छी कनि ओकरा से भेंट मुलाकात कर लै छी गाड़ी के काते में छै आबै छी कनि भेंट कर ल जा एकरा आराम करही कनि तेल उल लगा दिहे कनि देह में जो चलू जा, होटल जा, से घोर दै छियै एक गिलास पी ले जाओ आराम करते ठीक है कोई चीज के दिक्कत नहीं हो ना माय ना ना दिक्कत क्या होतै हाँ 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 हमहूँ जाइ छी कनि चौक दिसन मेहमान हाँ, भैया खुश रहिए खुश रहिए क्या हाल समाचार ठीक है मम्मी कतऽ छै मम्मी घर में है रुक ना हम कुर्सी लेने आबै छी आ लाओ रह दियौ ना मम्मी जी मम्मी जी ए आबि गेली लिअ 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 कुर्सी लिअ बैठू बैठू आनंद रहू बैठू बैठू कुर्सी पर हाँ हाँ ई सब की की जरूरी छै बौआ कतऽ छै बुची बुझाइयो कि हाँ। गैस लऽ के नहि एलहुँ हन बुझाइ चेके देतौ कतऽ छै बुची कतऽ छै घर में है आराम करे है बजाउ ना ओकरा देखियो हम सब कोनो काम काज नहि करे दै छियै घर के रानी बना के रखने नहीं छी से तो रानी बहुत खुशी के बात छै अहाँ के मुंह से कोनो सुनली चीज के मेहमान। दिक्कत नहि होय दै छियै नहीं हमरा के चाहिए ना। हमर माइए सब पलंग काम पर कऽ से ले नहीं उतरा दै छियै अरे बाप रे बाप सब हमरा काज तऽ हम अपने करै छी माय तऽ दूर के बात आइ तऽ कहियो तमसा के बाजनहु नहि होबे हाँ वएह ने कहाँ छै बजाबे ना बहुत कहाँ गेलियै झुनझुना वाली आहा निकल की बात छै बौआ काने छै कथी ला माय सबके याद आबे ने ओह कोने बात नहीं अरे चलू ना फिर माय तो आवे वाला है ना तो फिर तोरा लेके जेते होते दू चार दिन रह के घूम फिर के आबी भौजी भाभी सब बौआ सबके देख सुन के आबी कोनो दिक्कत तो नहीं छै ना खाना पीना टाइम पे नहीं भेटे छै कि बहुत दुबला गेली तू पहले से नहि खाबे नहि करै छै खाबे नहि दू करै लीटर के दूध उठौना धरा दे पीबे नहि करे है हॉर्लिक्स के चल चल सब डिब्बा राखल छै पीबे नहि कर उड़िया ढुड़िया के पियबै छी मखान के बोरा धाले घर में खेबे नहि खाना करे के चाहे ना जब एते नीक से तोरा राखे जते आ खियाबै काजू छै पिस्ता बादाम के पूछै छी हमरा घर में घर खर के नहि देखियौ हाँ। पुतोह के तऽ हम हिलोरा पर बैसने रहै छी अच्छा अच्छा सुनू ना कनि भैया के खाना पीना खिया दियो भरि पेट जका पनीर बना देबै कर लगा के तरुआ तर देबनि तिलकोर के अरे दियो ना जे छै वो खा लेबै बनबै ए के सब दरकार कुछ नहीं। व्यवस्था है घर में आ जे छै चलू कर- बनबै हाँ, हाँ, के खाओ, खाओ। लेट होइ छै जाय के छै जाओ ना जाओ जाओ अंदर जाओ आबो भैया हाँ जाओ ए, सुनू ना सुनू ना जाओ आ जाओ ना अंदर में हाँ, पलंग पर बैठो सुन ना सौतीन के बेटी अगर पाई नहीं ले ले भाई से तो बूझ रखिए पपीता के चैला जका नहीं टांग धके उधार दिलियो तो हमरो नाम ले लियो रहते तब ना देते तू कही है देतो किया नहीं नौकरी करे हो कथी ले नौकरी करे अपने देतो जो पाई जो आ बुझा भऽ गेलौ टेंशन दूर। हमर बिजनेस बुझा चालू भ जेतो सुन रे एहन ओहन किराना दोकान करबै शहर घाट चौक पर ककरो जेहन नहीं रहतै हाँ चाउमीन बर्गर के दुकान खोलबै तू चाउमीन उसनिया हम ओकरा छनी लऽ के भुजबै आ मौगिया के खुआ खुआ के जे बचतै से खुआ खुआ के बेंग कऽ देबै हाँ। बहुत दिन टाइम लगा देलकै आबै छौ, आबै छौ। बहुत सुंदर खाना छै हाँ, देखियौ पेट भर गेलियै बहुत खा लेलियै पेट खेली ना भर मन से गेल। एकदम पूरा मन से खेलियै बाप रे बाप जी भर गेलियै एकदम खाइ छी चलू चलू देखियौ अहें सबके लेल तऽ हम सब व्यवस्था केने छलै कहलियै कि कते दिन के बाद अहाँ एलियै तऽ नहि ठीक छै कोनो बात नहि छै से तऽ खाना पीना तऽ निमन से खेली ठीक छै तऽ जाइ छी फेर हमरा ड्यूटी में जाबे के छै। रहू ना आई फेर आबै जाइ छै, ड्यूटी से डायरेक्ट एलियै घरो नहि गेल माछ छियै मंगाबै मुर्गा मंगा दै छियै आ कन दोसर दिन आबे तऽ फेर जाइ छी खुश रहू खुश ठीक है रहू भैया, गोर जीऊ लागै छी। जागू एहिना जनता ठीक छै बाजी हाँ, आबै छी तऽ मेहमान हाँ? ठीक ठीक है ठीक है आबैत रहिया भैया पाइला पाइला ना कोन पाय कहीं चेक देन होते ये चेक देलका हुआ कि पाई त नगद देलका हुआ हमने कहलिए भाई के पैसा मांग लिए बाप रे बाप चेक कहलियो नहीं बड़ा थेथर एते भऽ गेल बड़का मौका तू चुक गेले मौगिया हन। भाई के नहीं कहलकै बगुला जकाँ घाई लगेने छलियै जेना पोठिया पर बगुला घाई लगेने रहै छै तेना हम एतऽ बेटा बताई बैसल घाई लगेने छलियै आ तू ई भाई एना के थोड़ी मत, दे नीक जकाँ। एना थोड़ी मत। खाय भरे दे एकरा खाय भरे दे खाय भरे मार एकरा पहिले बढ़िया जकाँ चोटा कर। एते थुरैया लगै छै एकरा पहिले चोटा कर बढ़िया जकाँ मारि के एकरा चोटा कर तकर बाद मटिया तेल लऽ के माय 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 मार एकरा बढ़िया जकाँ पहिले चोटा कर। मार माचिस लऽ के मार माचिस लऽ के माचिस कहाँ भेल? एना नहीं होता ई थुथर थुथुर हो भऽ गेल छौ एकरा स्वाहा कऽ दही नहीं रहतै ना पाइ मंगबै बड सुंदर अति उत्तम जे खाना बनल छलै हमर बहिन खा के तऽ एकदम करेजा भर गेलै बाप रे बाप एते खुशी से छै हमर बहिन बाप रे बाप देख के तऽ हमर जिया जिया आ गेलै आ ऊपर से फेर मम्मियो सब बोलल छलै जाके देख लियै कनि नीमन से केना छै नहि छै देख लेलियै एते सुखी शान्ति आर मेहमान आ ओकर मातारी बाप रे एते खियाबै छै एते सामान दै छै की बाप रे बाप हमरा बुझाइ छै केकरो बहिन एते सुखीमे नहि रहतै अरे जा टोपी तऽ छूट गेलै जा बिना टोपी के फेर ड्यूटी केना जेबै टोपी लेवे ला जाय पड़तै ठीक जकाँ जे जर के राख भऽ जेतै जर के राख भऽ जेतै आगि लगा आगि लगा आगि लगा आगि लगा आगि लगा आगि लगा ए, की करै छी अहाँ सब ई सब हाँ? अरे बाप एने आबे, एने। बाप रे बाप इधर काट में आबे काट में आबे की ई सब की की छै ई सब हाँ हाँ सब कथी करे लागे छलियै हाँ एहने लोग होइ छै हाँ आर कनी के देरी हेतै हमर आबे में तऽ हमर बैठ के तू सब जला के स्वाहा कर देती हाँ हाँ की बात छै बोलो हाँ आ मेहमान छी मेहमान के नाम पे कलंक छियै कनी को लाज नहीं कनी को लाज नहीं आबै छै हाँ? छोड़ दियौ ना नहीं आ भैया तू नहीं छोड़िए तू सबसे बड़का डाइन छी घर के हाँ शुक्र छै कि हमारी टोपी छूट गेलै तऽ हम टोपी आने ला अइलियै तऽ देख लेलियै अहाँ सबके असली रूप देख लेलियै हम की समझै छी अहाँ सब अपने आप के हाँ हाँ की कमी देलियै हम जते दहेज मांगले तते दहेज देलियै अहाँ सबके आ एना हम खाकी वर्दी वाला छै दहेज के सख्त खिलाफ छी हम तैयो अहाँ सबके दहेज देले कि हमर बहन सुखी शांति रहतै जब हम अइलियै तऽ अहाँ सब तते नाटक करलियै काजू पिस्ता बादाम सब खिलियै की बात छै उतना देलू तब मन नहीं भरले आर दऊ ना आर मांगे चले भैया पैसा। बिजनेस करे ला पाई कहै छलै बिजनेस करेला तोरा पाई चाहिए तू हमरा पास एती हमरा बोलती है भैया हमरा पैसा दियो हमरा बिजनेस करे के छै एला तू सितम करबी एकरा पे हां कहै नहीं छलियै ओकरा कि भाई से पाई मंगिया हां भैया तू हमरा क्या न बजली तखनी दोनों के उठा के थाना लेके चल जेती हम कहलिए तो सामने में देखियौ देखियो भैया केहन केहन बात कहै छी अहाँके हम बहिनोइ छी ये सास लागत माय बहिनो छी लागत माय लागत हाँ? तोरा अगर खाली एक बार बोल देती हमरा हाँ तू काहे नहीं बजली हमरा हाँ? ई दोनों के देखै छियै मुंह लटका के कथी खड़ा छी हाँ तोरा बजवा के चाही ना हमरा तू एक बार बोल देती तो हम ई दोनों के थाना लेके चल जेती तखनी भैया कथी कथी है सुतरा के हम ताय तोरी करे आदमी जानबे करै छै एगो लड़की की करे एकर सबके इज्जत बचबे ला हम तोरा कुछ नहीं कहलिए लाज देखियो लाज आबै छै तो सबके इज्जत बचवे ले दरे अते उ जुलुम सह के रह गेलिए हमरा लेकिन नहीं बतेले कनिको लाज आबै छै डेली हाँ? हमरा मारत रहे गाड़ी डेली एना करै छै तोरा संगे अब ये बजे अब ये सही वाला ना छी हम तू चल हम तोरा घरे पहुंचा दे छी और ई दोनों के हम लेके जेबै जेल चलू आप बहुत सह ले लिए सबके चलू तो तू घरे चल आराम से चल चल अरे बुढ़िया चल निकल चल तुमको भी लेके चलते चल आ, चल चलो चल चल थाने पे चल दोनों को आज वहीं पे डंडा मारेंगे चल।